बॉलीवुडके एकटा एहन अभिनेता जेकि अखनो एकटा अपन बहुत विषय लऽ कऽ अखनो बहुत कॉन्ट्रोवर्सीमे, चर्चामे, विवादमे रहै छथि। अखनोके समयमे यदि हुनकर फिल्म सबके बात करी, ओ अपन फिल्ममे एहन एहन फिल्ममे तऽ ऑन स्क्रीन बहुत फिल्म सबमे शादी बियाह सब केने छथि, लेकिन ऑफ स्क्रीन अखनो ओहिके लोकसब इन्तजार करै छै। ओ अखन तऽ हुनकर उमेर एहन भऽ गेल छै, यदि हुनकर बियाह भेल रहितै तऽ अखन हुनकर बच्चा सब या तऽ फिर पढ़ैत रहितै कोनो इसकुलमे या तऽ आब बॉलीवुडमे डेब्यू करऽ लायक भऽ गेल रहितै। आब तऽ अपनहुँ सब बुझि गेल होयब कि हम किनकर बात कऽ रहल छी, किनकर चर्चा भऽ रहल अछि। दोसर केओ नहि, वन एंड ओनली सबके फेवरेट भाईजान सलमान खान। हुनकर ओ तऽ हुनकर फिल्म सबमे ओ तऽ एहन एहन मूवी सब देने छै जाहिमे कि हुनकर अखनके समयमे, अखन या तऽ नाइन्टीजेसँ लऽ कऽ कोनो बियाह एहन, बियाह एहन नहि हेतै जाहिमे हुनकर गाना नहि बजैत हेतै। बियाहके एहन एहन गीत सब देने छथिन कि लोकसब वाइब करै छै ओहिमे। हुनकर गानाके बिना तऽ अथी कोनो बियाह सम्पन्न नहि हेतै, तेहन छै। मुदा वास्तविक जीवनमे तऽ हुनके बियाह नहि भेल छै, अखनो ओ चर्चाके विषय भेल छै। लोकसब इन्तजार करै छै कि हुनकर विवाहके कहियो ब्रेकिंग न्यूज कहि कऽ सुनती, मुदा अखनो आब तऽ लगभग नहिए पूरा होबऽके आशमे छै बुझाइ। ओहो सोचने हेथिन कि ऑन स्क्रीन तऽ कऽ कऽ देख लेली की होइ छै। आ बियाह शादी एकटा एहन लड्डू छै जेकि खाउ तैयो पछताउ, नहि खाउ तैयो पछताउ। तऽ ओ सोचने हेथिन खा कऽ किए पछताए पड़लै, रिस्क लेबऽ पड़लै, बरु नहिए खा कऽ पछतेनाइ ठीक छै।